दारू कनि पी लै छी। पसीनिया कतऽ गेलौ? पसीनिया के था पता नहीं हो गे। पसीनिया गे के कतऽ गेला? कथी है? ए पसीनिया। है कथी है रे? ए की भेलो चिकना तोहर? चिकना तू अभी बाबा के दिन गुना का तो तब चिकना भरि दिन लोग पिए छै, तू साँझ के अबै छै पिए ला, नाटक क के कमैनी तमैनी कर छै अपना घरे, माथा भुकाबे छै हमरा घरे। ए ये खेत रोपलिए बुझलिए खेत ने? रोपलिए तऽ। कहले जाइ छी कनि भौजी चिकना ला खत्म दारू हो तारी गेलै पी लेबै। सबेरे। खत्म भ गेल? हाँ। अते जल्दी? तऽ कथी करिए, अब एते गहिकी अबै है। अच्छा। चिकना बचे के चीज है, 2 किलो मुर्गा लाल छलिए। भैया। अच्छा की भैया भेलो बौआ? अकेले अकेले मार लेलो हमरो दो ले ना। ने बैठ ने पी ना। अब नहीं भौजी। नहीं अब नहीं है, एके गो रहबे कले ई है। भौजी तऽ है तारी नहीं तारी भौजी तऽ ये भौजी तो कहै छी अब नहीं अब अहें भौजी। कहियो हम कल में से भर के यहाँ के पिया नहीं दू। नहीं से तो नहीं है, एहन बेईमानी हम तो नहीं। अहाँ के पैसा लै छी तब सही हम बात अहाँ के है। दारू आ देखो हल्ला नहीं करू, अभी पता बिहार में दारू हाँ हाँ बंद ई है। तो सही बात, चोरा चोरा के हाँ चोरा हाँ। चोरा के हम चिकना बेचै नहीं छी। चिकना देबी उकना ना। के व्यवस्था नहीं है। 2 किलो आयल छलै मुर्गा तऽ कनका आदमी आबे है, सुने प्रचार है आबे है पी जाए आ चिकना फाँज रहल। ए सुन ना। सही बात है। चिकना नहीं देबी तऽ हम इंदल दरोगा के फोन कर देबो। ए कैला कब बुझलियै तऽ ने? दरोगा घूस दै छै, रेस्ट दरोगा करवा के देबै मार के रे। खराब कऽ देबै। छोड़ ना। पट्टी भेजवा देबो। ओ बात के हमरे कैला नाम बोलबै है छै? असगरवा। आइ दिन से हम अहाँके पिए ओ, ला आइ बुझलही ने? ए कैला कैला पियला नहीं देबो, झगड़ा नहीं पियला करना भैया, नहीं हल्ला देबो। कैला कर। तऽ साँझ के चिकना बौआ रहल अरे है। हम मंगनी मांगे छी रे, पाइ इहो नहि दै बात- छी एकरा। देखो तू बज जो ए एको गो पाइ हो तोर हमरा पर मांगे। सुन ना दू तो हजार चढ़ रुपया गेलो। पहिलका ई बेईमानी कऽ लेले। एकरा चढ़ गेलै। पेटीएम कऽ देली उसे पेटीएम। तो चढ़ गेलो और रुका ना। पेटीएम निकाल के ले आओ। हो पट सुरका आयल छलो कि नहीं? ओ सुरका नहीं आयल छलौ। तो सार तो कहल आज दारू पी के कत रह गेलै क्या रह हमरो गाड़ी पड़त। क्या रह देख अरे बाजे ये आलो पूरा सार पहिले से पुराना जो पी ले लिया राव। पुराना जो पी ले लिए। पी के जे तोरा फंसाबे ला हमरा हियां तोरा पर। कहली वही पसीनिया ला पियो भौजी सर, ला। चिकने खत्म हो गेला। आ तो पाइ दे देली वो नी। बिना चिकने के हम ढार देबै। देखियो ले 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 ले। पी लेला वो नी आ नाच करे यहाँ ल कहै छी। अरे ई तऽ कन्या रही। फंसाबे वाला काम करे भौजी करिया आराम करो, पीहू दियो पीहू। अहाँ सब पीऊ, हम बैठे छी। कते देर से छौ यहाँ? 1 घंटा से बकवास आधा कइले। घंटा से। भैया 1 घंटा से। मजो ला। की कहै छै बौआ? ना, ओहि ना, रोपै ना, छलै ना, बड़का कोला तऽ कहलियै अही आई भौजी कनी मूड पसीनिया। फ्रेश करे ले, कहली मूड मूड फ्रेश। फ्रेश कऽ लै छी आ तब चौक पर जायब चाय ताय पिय। आ भौजी कहै चिकने नहि है। तू कोन मुंड फ्रेश करम सब जानै छै तोहर। हां ई बात सही कहै छी, बात सही। दिमाग नहि। लावा ना भैया ताला मारे छी रख। ए दाढ़ी खत्म केला भेलै। तारी अरे तारे भोरे से नहीं। आदमी पी के अरे ले। तारो है चिकना खत्म भ गेलै। चिकना खत्म। जी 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 हाँ। आ तू कथी रे पीबा? पीबे तऽ पी आ नहि तऽ आइया से जो बड़ फुटा ए दारू ए एक बोतल देबो थोपिया के। ए एक भी दे एक माचा भी दे। वाला जे बुझै छै। अते टा के बच्चा भका आबै छै बड़का बड़का बात करे। पैसा तोहर तोहर उमर हो दारू पिए केना हां? जाइ छी तोरा बाबा के हम आई कह। भैया हेतौ कि नहि? भैया भैया करै छै। तोहर उमर दारू पिए के हां? ई बुढ़ आ बड़ा हां तू सब पिया हमरा बेसी पैसा लाग ई जाए। पेटला बच्चा अरे, चलै छै रे। घिना दे यहाँ पर बैठ। बाबा हमरा मौगी के साथ तो सब पिया इहो चलि एलै रह। सर तोरा मौगी के ए कथी सार करबै रे? पसिया कथी बैठ। कहू, ई सब चिकना लागि हमरा बाबूजी ने के दारू नहीं पीने छी। हम जाइ छियौ। जिंदगी में नहीं छी हिसाब काल्हि कऽ देबौ, बात कऽ ले का दूंगा। जाइ छियौ। ए तोरा मौगी के कुछो कहै छै? हम जाइ छियै ई घर। सब चिकना मांगे छै, हम कहलियै सबेरे नहीं हटि गेलै। बाबू जिंदगी में तोहर बाबू के दारू पीता। हमर बाऊ ने पिलकी तब ओकर बेटा पिए आ तोहर बहू बेचे हो से बड़ मन लगे रे सार पसिया। सार भला आदमी है कर ए ऐसन बात नहीं कथी बोलो। कथी ए, देखै छियै गाड़ पर है। हमरा की, हमरा चिकना दी दारू दे है आरो केना केना तकै छल हमरा ऊपर केना केना दुनू कान कऽ के। सार आँख से हो आँख निकाल लेबो। अपना घर वाला के समझावे कि हम गर्दा ए, छोड़ा देबै। आ यहाँ के हम गर्दा छोड़ा देबै बढ़ियां से। बुझलियै ने? देखियौ तऽ केना अभी मारते मारते। गाड़ पर है। देखियौ तऽ देखियौ तऽ सार तो तो देखियौ कोन तऽ बाबू गाड़ फोन के सर करबै सर रे? पर है। देखियौ तऽ ई जब कोन बाबू फोन करबै? देखियौ तऽ कहै छियै कहै कहबे छियै करत कहबे करता। इंजीनियर आबै कोन छै बाबू दारू। फोन रे करबै? सार कोन बावला? हाँ। सार इंदल जाने वाला फोन कर देबो जो अरेस्ट कर करवा दिया देबो। ही फोन। गे म- बुझलियै ने? हम्म। मार मार शहरी उड़ा देबो एकरा दारू कहियो ले लेत। हमरा हमरा मारबै ना? हाँ रे। अरे तू तो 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 एकरा हम एकरा हम हमरा मर ए ए बसिया की बात है रे की बात है करबे की जाबे घर ए फेन शर्ट पकड़े छे तो ए चुप चुप ए दे छे दुनू प्राणी के हम छोड़ दे दुनू प्राणी के हम गर्दा छोड़ा देबो आय तू चुप रह चुप रह बुझलही ना हां छोड़ हाथ छोड़ हाथ छोड़िया ले तोरा कहली हुआ हाँ आज के बाद हमरा अब ए उंगली नीचा करके बात कर उंगली मत दिखाना अरे सार साले गर्दा छोड़ा देंगे दोनों प्राणी का पैसा ने पैसा तो दारू ज्यादा पीना ना चाहिए ना पीने नहीं चाहिए हम फेन उंगली नीचा उंगली उंगली का छु नीचा करके बात कर पेन नहीं देखा हमरा तोरा सन सन पेन 1000 हमरा जेब में है धैल वो चार दारू- चार बोतल पी जाओ, पी ले एक के बोतल ले के जा लागल। शर्मा यहाँ पर से भाग चल जो। हमरा अथी तो कम चल जा चल जाबे तू मार खेबे हमरा से जो ओन्ना जाबा प्यार से प्यार से हां जो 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 ए, हाँ। ए, तोरा प्यार से कहू जो ए, हाँ, कुत्ता बिलाई तो से ठीक है, हम कथी जाइ छी, जाइ छी भौजी, तऽ हाँ, जाइ छी। जाओ। सार ठीक हमरा है, घर हम वाली के जाइ छी। भौजी नहीं कह फेन गाड़ पर है ए, फेन गाड़ ए, पर माँ, नहीं देखै छी गर्दा छोड़ा देबौ मौगी एकरा समझाबी ना सुनू ना कथी के तो बात मनबे तब ना कथी कहै छै बोल कहै छै कुत्ता बिलाई से मुंह लगबे तऽ कुत्ता बिलाई बन जाई कुत्ता बिलाई है पी के कुत्ता बिलाई बन गेलै माने कि देखै छी घर वाली कथी कहै है ए, अहाँ के कहै छी प्यार से कहै छी जाओ, कथी अहाँ कहलियै जाओ। अहाँ नहीं सुनबै ओइ सब सुनलियै कुछ अपना खाना। घर वाली के बात एकरा जरे गर्दा छोड़ा देबौ दुनू प्राणी के गर्दा हाँ हम जाइ छी घरे सार पसिया पसिनिया दुनू के ने हम जेल कर देलियै तऽ हमर नाम नहि असगर हुआ जाइ छी इंदल यादव के फोन कर दियै काका सार दुनू प्राणी के रेस्ट के नहि कर देलियै तनी नशा हमरा बेसी छो लागि गेल ए, रुक जा चले ना समझ गया ना हम बहुत खराब आदमी है फिर गाली देता है समझता नहीं हम कौन आदमी है हैं? जाओ चुपचाप आप अपने घर साले को हम पसिया पसिनिया दोनों प्राणी के रेस्ट कर देंगे जाते हैं इंदल जारल हम कर देंगे हम साले को हम जिंदा नहीं हम घर में हम पेट्रोल छिटवा देंगे हम अरे अरे समझता है अरे अरे साइकिल किसका है हटाओ यहाँ से रोड पर लगा देता है बोलू हमारे रोड हो गया है अरे गाड़ी से हटाओ यहाँ से रोड खाली करो आप लोग क्या समझता है आए? रोड हमारे हो गया खाली करो रोड जा रहे हैं हम जा रहे हैं घर पे साले पसिया को हम साले के हम घर नहीं बेचवा दिया ईटा उखड़वा के तो मेरा नाम नहीं असगर हुआ क्या समझता है ये रे पसिया पसनिया क्या समझता है आए हम जा रहे हैं घर